भरि दिन खाली घरमे बसियाल रहै छै। ई नहि कहै छै कखनो जे कोनो काम धाम कऽ दियै, या तऽ घरमे बैसतै या नहि तऽ बाहर भागि जेतै। देखियौ देखियौ, हे की भऽ गेलियै? हँ, कतऽ किछु से किछु खा लै छियै आ पता तकर बाद नहीं। अथी करऽ लागै छै उल्टी। सर बहुत घूम रहा है, चक्कर चक्कर सा आ रहा है। हँ, तऽ एनाहिते अहाँके बैसारीमे सर घुमैया, चक्कर आबैया। एक बात अहाँ कहू जे काम धाम नहि करबै, काम धाम नहि सिखबै? भए देख मन नहीं रहल लग यऽ। रहा अभी काम उम करने का, बिल्कुल भी अच्छा नहीं लग रहा है। अहाँके एतेक अच्छा नहि लागैया किछो? भाय रिश्ता देख रहल यऽ। कहाँ रिश्ता देख रहा हमरा है? की पता कहाँ बात तऽ हम एखन कहीं कऽ रहल शादी वादी छी। नहीं करने वाले हैं। शादी नहि करबै तऽ सब दिन एते रहबै बैसल, से कहू? हँ, मुझे भी शादी वादी नहीं करनी है, बता तो पहिले अहाँ रही हूँ। बैसू। देख अहाँ भाभी, हँ की? मैं पेट से हूँ, इसलिए मैं अब शादी नहीं करना चाहती। हँ, मैं पेट से हूँ। अहाँ की बाजै छी से अहाँके पता अछि? पता, अब जब शादी का बात बोले ना, मुझे बोलना पड़ा। हे, दिमाग खराब भऽ गेल। हँ, ककरा कहै छै पेट से, से बुझै छियै? अपने लोक सुनतै तऽ लोक हमरा ठोकतै कर। हाँ, पर मैं प्यार करती हूँ। ककरासँ? फुचका लाल से करती हूँ। हे भगवान, हे भगवान, नाक कान अहाँ कटा देबै, बुझलहुँ ने? हँ, आइए भाय कहै छलियै हमर बहिन बड़ नीक यऽ। वहाँ रिश्ता मत देखिए, फुचका लाल से शादी करवा दीजिए। भाय जे सुनत ने तऽ मारि देत, अपनो जहर माहुर खा कऽ मरि जेतै आ तकर बाद भैया को अहूँके मना मारि देत। लेना अपना। कथी के हम मना लेबै? बोल देना हँ, कि शादी एहि करवा सबके दो लेल हम फुचका नहि लाल से। मनायब, ठीक छै ने? ओ अहाँके कोनो ई नहि यऽ जे कोनो चीज लैके यऽ जे हम मना कऽ अपन दिया दी, आप बुझलहुँ? थोड़ा समझाओगे तो समझ जाएगा। हँ, तऽ अहाँ अपने समझेबै। ई जे अहाँ किरदानी कऽ के एलियै हँ, अहाँ कोनो लाज लिहाज नहि होइए, से कहू? आइये ओते देखत नेंगराके बेटी सब केहन केहन जवान जुआन छै, अहाँसँ बड़का छै, आ ओकर सबके बियाह नहि भेलै आ से अहाँ वाला चालि करै छै, पढ़ै छै, लिखै छै, सबटा करै छै। हँ, आ अहाँ कखन की उमरे भेल छलियै? अहाँ जे ई काम जे केलियै हँ, से टोल पड़ोसके लोक हमरा बारि देत कि नहि बारि देत? वो बात आपका ठीक है, लेकिन मैं उसके बगैर रह नहीं सकती हूँ। हँ, तऽ नहि जे रहि सकबै ने तऽ भाय आबैए ने तऽ भायके कहबै, बुझलहुँ? ओनाहिते अहाँके छै ने, ई लेतियै, ई लेतियै, तऽ जेना तेना कऽ तऽ अहाँके दैए पड़ैए। कथी हो गेल? फेर ड्रामा हेतै। कथी मीटिंग करैत रहै छी? लाबू कनि हँ। खाय पीबै लए लाबू। खेनाइ एखन नहि बनलै, मीटिंग करैत रहै छी। तऽ की छौ ये फक्का फुक्की? तऽ लाबू ने तऽ। अहाँके मतलब हरदम भूखे लागल रहैए की? हँ, घरमे तेसरे नाटक भऽ रहल हँ। कथी नाटक भऽ सएह गेलै? कहि रहल छी, बहिनसँ पुछियौ ने की भऽ रहल यऽ। कथी कऽ देलियै? हँ, आब अखने कहि दै छी मरा, आब घरसँ नहि निकलऽके छौ, बुझली? रिश्ता देख रहल कहाँ छियौ। रिश्ता उस्ता नहीं देखने, मैंने भाभी को बोला रिश्ता उस्ता कहीं ना देखे। ओ नहि करत बियाह कैला दान। नहि करतै मुझे बियाह? नहीं करना शादी वादी। के एहन सुन्दर घर दुआर छै आ फालतू के ड्रामा मुझे नहि वहाँ कर। नहीं करना, फुचका लाल से शादी करवा दीजिए। कथी? फुचका लाल से। गै, मारि खेबा तू। ई ई न मारि खेबा एतबे तू। नहि, एतबे बात नहि छै, ई नाक कान कटा कऽ राखि देलक। कथी मुँह नाक? काली कारी कऽ कऽ कथी? बैसल, ठीक छै गै, ने? खुलि के बात, कथी भेल बा? मुँह कारी कऽ कऽ बैसल। मैं पेट से हूँ। कथी? पेट से हूँ। कोनो बाजै कहीं कोनो लाज होइ छै? कोनो लाज होइ छै बाजै? हँ, बुझै अपने छी टोलक लोक सब बुझै छी कथी सुनतै बाजै तऽ छी सब तू? की कहतै? हँ? आयो ओते नेंगराके बेटी सब देखैत कते कते जवान जुहान छै, एकरा से पैघे छै, बड़के छै दुनू बेटी। हँ, तऽ एकरा खा हाँ? देबै हम, बुझली? खा जाओ, पर अरे। उसी से शादी करवा दो, मुझे कहीं और नहीं करना है शादी वादी। एक तऽ जहर मत माउर देखो राखि दऽ रिश्ता दियौ, उस्ता। ठीक छै ने? जखनी कोई एहि फायदा तरहसँ नहीं बात है, अगर करै ऐसे छै करोगे तो मैं उसके साथ भाग के चली जाऊंगी। एकरा कोनो लाज लिहाज नाक कान नहि कटा होइ छै। ऐसे बढ़िया तऽ भाग के चलि गेलै क्या, बुझला? हँ? कुमारे में जे पेट में बच्चा जे कऽ लेली हँ, हँ, जीवा तऽ तो समाज सब। आये, ई सब के के बुझै छै? हँ? कोई नहीं, बस वही और मैं ही जानती हूँ। झूठ नहि बाजू, ठीक छै देख, ने? किसी को नाटक नहीं नहि कर। पता बड़ा है। भरोसा कनियो रित्ती भरि नहि रहल। किसी बुझला? को नहीं पता है। कहि रहल छी, ककरो नहि पता छै? कते दिन तक झँपबै लोकसँ, से कहू ने? पर मैं उससे शादी कर लूंगी, मैं उसके साथ ही हँ, तऽ रहना। तहन किया ने शादी कऽ लेलहुँ? जा कऽ लैतहुँ। हँ, तखन हमरा सब किया गाँव कहै छी? समाज में कहू बियाह भेल यऽ? हँ? सोचे थे कि आप लोग शादी करवा दोगे हँ, उससे। अहाँ चलि एबै कतहु मुँह कारी करा कऽ कऽ आओर हमसब बियाह करा देब ओकरासँ। तू कर्मी नहि तऽ मरि जैता, एहिसँ बढ़िआँ मरि जैता, बुझला? समितामे बहिने नहि छलै। ओकरा फोन करी तऽ। ओकर छोड़ाके थोड़े नंबर छै, ओकर मायके नंबर ओकर छै। मायके नंबर छै, आरामसँ फोन कर ने। ओकर मायके नहि किछु कहबी एखन। हँ, सही सही अथी देला ने? हँ? मैं क्या एते करूँ? विश्वास करै छलौ तोरा पर। हँ, देख, बच्चाके गिरा मैं दही। नहीं कर सकती। झाँपि गए, जीवन नहि देतै हमरा समाजमे क्यो। मुझे नहीं पता। बुझले? जीने देगा नहीं देगा, पर मुझे नहीं करना है हमर सब। परवाह नहि छौ ने? घर के परवाह नहि छौ तोरा? हँ, खाली अपने जिद पा रहल छी। मुझे नहीं करना है कहीं और शादी वादी, कुछ भी हो। कऽ नहीं देलियै कर सकती, फोन। बच्चा उच्चा भी नहीं ला सकती, कुछ भी नहीं कर सकती। तऽ नहि तऽ बच्चा की करब खेलायब दादा से जिद हमरा सबके करोगे गिरेबै तो हमरा मैं सबके छोड़ के मारि चली देबै जाऊंगी। हमरा सबके जीवा देबही कि नहि जीवा देबही हैं कहलकै हुनकर माय भेजै छी हमरा सबके ई जीवा देबै कि नाटक नहि जीवा हेतै देबै आब। घरमे बड़का नाटक फेर से हेतै ई चाहते छै सएह ककरो सुख चैन से नहि मैं रहऽ कुछ दियौ नहीं चाहती हूँ। से तऽ अहाँ अहाँ जे चाहै छी ने बुझलहुँ ने भगवान एहन ने तऽ 10 घर सोतरोके नहि दिहत बुझलहुँ नाटक करै छलै नाटक करै छलै हम कहै छलियै चल भाइ बतिया जाइत हेतै भौजी औजी सब सब चक्कर आबैया सिर घूमैया ज्यादा अहीँटाके चक्कर आबैया अहीँटा मुँह तऽ करै छै गला घोट के मारि दै सीधे हम बुझले मारी तो ना गला घुट के हाँ तऽ मारियो देबो बुझले मारि देबो तोरा कोनो अच्छा काम नहि कऽ के अइहे तू अच्छा आप यौ लोग जो जो कर रहे हो जबरदस्ती कहीं और शादी जब पता है कि मैं पेट से हूँ फिर भी आप लोग कह रहे बच्चा गिरा दो ये किया कर ई दो। कुकर्म कऽ के के एलियै? भाभी चाहै छै जे अपन बहिन के हाँ? नीक घर मुझे उधर नहीं करना है शादी काल पछतेबै जेना तऽ कना रहल छै ने हमरा सबके तेना तऽ हाँ, तू जब काल होगा जब कनबे। देख लूंगी। बुझले नहीं आऊंगी यहाँ दोबारा अगर यहाँ से एक बार चली गई तो देख हमरा घर पर ड्रामा नहीं कर बुझले झाँप तोड़ के बियाह करा रहल छियो मुझे नहीं करना है तऽ की करबही खेबही हमरा मुझे उसी से शादी करना है तो आप उसी एकरा से शादी समझा करो। दही के बुझली हमरा घर पर ड्रामा हमरा नहीं तऽ मोन होबाक करैया चाही। ठोर पकड़ के सीधा दब के मारि हाँ तऽ मारि दे एखन, मारिए बुझले मारि दे दियै एकरा हाँ, घर जाउ मार दे ओहिके बाद चल जेबै जेल घर जाउ चल जेबै चल घर जेल जाउ अपने लोग बुझले? फेर ड्रामा कर जाउ घर बस अच्छा ने बाहर जे रहै छला एते देर तऽ तू डाँटि हम नहि सकै हम छी कतऽ जाइ छलियै संगे संगे जे बाहर रहै छलै तऽ हँ तऽ हम जाइ घरमे तऽ छलियै तू- संगे संगे घरमे तऽ घुमै तू लेल। रहै छी। तऽ घरमे हम रहै छियै तऽ घरमे हम की कऽ देलियै रहै छियै तऽ तोरा छौहे ने कोनो अथी आ हमरा पर झाड़ै छौ जब हो गेल के कोई काम है बाबा देखे से। सब अथी रखो रखो का हमरा माथा भौजी किया हँ यौ बजेलहुँ हँ काम यऽ अहाँ से कोन काम रहै घरमे खेनाइ बनेने मौज। छी कहलहुँ कनि खाए लिअ कनि खीर पूरी हाँ, बनल छै सार सब बुझलहुँ हैं माय बाप इएह संस्कार दै छौ रे कथी कहै छी? दोसर के घर में खेलऽ के हैं इज्जत उड़ाबऽ के अहाँके की है अपना ननद साथे की चक्कर यऽ हाँ हम दोनों प्यार करै छी हाँ तऽ मतलब प्यार करै छी तऽ प्यार प्यार के के भूत भूत न उखाड़ि सबटा देबौ उतारि दे बुझलियै? बुझलहुँ कथी तू सब बोले छौ हम दोनों प्यार जेहने करै छी छोड़ी छै तेहने छौड़ा छै अहाँके ननदो हमरा से प्यार करे रे ओकरा तऽ नहि छै दिमाग तोरा पासमे तऽ दिमाग छलौ ने हैं तोहर माय बाप तऽ कहै छौ हमर बेटाके बड़ दिमाग छै घर उएह चलबैया हैं फायदा उठाबै छै एगो हमरा बात हम सबके। कहू टोलमे रहि कऽ आ तकर बाद अहाँ सब नाक कान कटाबऽ चाहै छी ओ सबहक हाँ, एगो हमरे सबके नाक कान नहि कटतै अहूँके माय बापके नाक कान कटत ओ सब हम बुझलहुँ नहीं ने? जाने छियै करिए प्यार तऽ करिए हाँ हाँ, तऽ तऽ नहि प्यार जानै जे छै तऽ केलियै दुनूके तऽ लाश तखन गिरा किया देबौ तऽ नहि हमहूँ नहि जानै छियै बुझले तब तऽ लऽ जैतियै ने उम्हरे से उम्हरे ले जाके रहते तऽ ले गेले रहतियै टाइम होइए ना ए मुँह नहि लगाबी मुँह नहि कहै लगाबी छै, फेर बुझले? घरमे बोला के मुँह अथी नहि लगाबी। करऽ। तऽ कथी पूजा करियौ तोरा घर पर आबि कऽ हैं हमरा घर पर एला तऽ पूजा करियौ तोरा हम तऽ कहै छियै ओकरा माय अखन बापके जे तोरा- बजाउ ठीक छै तोहर ने बच्चा जे छै ओकरा पेटमे की करी अखन हैं ओकरा कहि दही गिरा देतै बच्चा बुझली कुछो नहीं गिरेतै रे एकरा माय बापके बजाउ आबि कऽ जे छै ने नाटक नहि कर हेयौ हमरा घर भूख पर, सब बुझले? देखै छै एकरा माय बापके बजाउ ने जाउ ने कथी माय बाप के हम बजेबै किया ने बजा किया ने बजा से कहू ने प्यार हम दोनों ज्यादा करै ने छियै चढ़ि कऽ नहि बाजू ठीक छै ने बुल से निकलल बुल से कहले घर मे बैसे चल से गेल नहि घरमे बैसल घरमे से नहि बैसल मुझे बुल नहीं से जाना निकलल है। आप लोग ऐसे क्यों कर रहे हो हाँ तऽ नहि एकर आरती करियै हाँ बच्चा के गिरा देतै देख, मैं कुछ नहीं हम करने एकटा वाली हूँ। लड़का बच्चा देखै नहीं गिरेतै हमर दोनों के प्यार के निशानी है छी। रे प्यार के निशान घुस निकाल देबो सीधे बुझले निकाल देबो प्यार के निशान इहो जी जी हो जान से प्यार करे हमरा से रे गिरा लेना गे। नहीं कर हैं? सकती मैं नहीं करने वाली हूँ तऽ मरि जो आ तू सब जे चाहे छै कि हम शादी करे करा देबै कोई अथी नहीं कर सकू शादी एकरा अभी ती अच्छा ई ले तू की कर छी तू ही कर ने शादी ले ई तू की कर छी के करै छियै ने जखन एकरा सबके प्यार के निशानी नहि हेतै हटायल एकरा सबके हम कर करा दै छियै ठीक छै ने कनि अपना घर पर लऽ जेतै आब जखन मायो बाप देखतै जो एकर जे हमर लक्ष्मी बेटा आयल मिलता। हँ लऽ कऽ लक्ष्मी जो। पुतोहुके आउ दे ने ई कतऽ लऽ कऽ जेबही हँ